की हाल समाचार। आइ अहाँ सबके बीच फेर हम अपन गाछी एलहुँ हँ, बुझलहुँ? बहुत दिनके बाद एलहुँ हँ गाछी। आइ दोकान अपन हम बन्द कऽ के एलहुँ हँ। मोन सोचला भेला कि आइ जाइ छी अपन गाछी देखऽ लए। तऽ लगभग हमरा मिनिमम भऽ गेल अपना गाछी घुमला। अगिला बेर जे आमके सीजन आयल रहै, तखने हम एहि गाछपर आयल रहियै आम तोड़ऽ लए, तखने आयल रहियै। तऽ बुझियौ लमसममे एक साल होबऽवला छै, फेरसँ नया आम सीजन आबऽवला छै। तऽ एक बेर सोचलहुँ कि अपन गाछी आबिकऽ देखी कि मजरल छै या नहि मजरल छै। आ ओहिके साथे साथे सोचलहुँ अहूँ सबके देखा दी अपन गाछी। आओर जेकि हमर गाछी अहाँ सब जनैत हेबै जे अपन बिस्फी जाइके रास्ता मोइन छै, ओहि मोइनके बगलमे साइडमे छै अपन गाछी। तऽ घुमैत टहलैत अपना गाछिए गाछिए भेल, तऽ अपन घरसँ गाछिए गाछिए सीधे आबि गेलहुँ। तऽ अहूँ सबके सोचलहुँ जे एक बेर अपन जते दोस्त महीम भाय भैया जते सब छथि, तऽ सब गोटाके अपन गाछी देखा दियनि। किया नहि? कैलाकि सब गोटा तऽ गाँवेसँ जुड़ल छथि, अपना गाँवेके माटिसँ सब गोटाके एकदम अथी छनि, प्रेम छनि। तऽ जेहो शहर रहै छी, ओहो आदमी सब अपन गाछी देखऽके लेल तऽ बहुत उत्साहित रहै छी। तऽ लेकिन ओसब आदमीके तऽ छुट्टी भऽ नहि पाबै छै जे अपन गाछी देखता। तऽ ताहि दुआरे तऽ हम गाँवमे छी, तऽ गाँवमे हम अपन बिजनेस चला रहल छी। तऽ सोचलहुँ आइ अपन आइ संडे दिनो छै, तऽ सोचलहुँ आइके दिन तऽ एहन छै जे छुट्टी मारि सकै छी। आइ तऽ हर जगह छुट्टी छै, लोक मारै छै छुट्टी हर जगह, लेकिन हम अपन दोकानके आइ पहिला दिन छुट्टी केलहुँ हेँ। पहिला दिन दोकान बन्द कऽ कऽ आइ हम अपन गाछी घूमऽके लेल एलहुँ, जेकि मोन भऽ गेल, मोन बहलि गेल। तऽ किया नहि, हमर दोकान तऽ अहाँ सबके मालूमे हैत, शर्मा चौकपर जे अइ दीक्षा प्रिंटिंग नाम कऽ कऽ हमर दोकान छै, जेकि अहाँके फोटो वोटो पेंटिंग होइ छै गिफ्ट आइटम सबपर। ओ प्रकार सबके तऽ अहाँ वीडियो देखने हेबै, तऽ ओ वीडियोमे तऽ अहाँ सबके जानकारी मिल गेल हैत। लेकिन एगो छोट मोट ब्लॉग बनबऽके चक एलहुँ हेँ फेरसँ अपना मोइनवला गाछीमे। एहिसँ पहिले एगो गाछीवला ब्लॉग देखने हेबै, तऽ हमर इएह गाछीके ब्लॉग छै। तऽ आउ अहाँ सबके हम एक बेर घुमिकऽ देखाबै छी अपन गाछीके की केना छै। पहिले एक बेर देख लै छी गाछीमे कि मजरल तजरल छै कि नहि। ओहिके बाद अहाँ सबके जरूर बतायब जे गाछीमे मज्जर छै कि नहि। तऽ आउ अहाँ सब वीडियोके लास्ट तक बनल रहब आ पूरा लास्ट तक देखू। तऽ हम कनि घुमिकऽ देख लै छी अपना गाछीमे कि मज्जर तज्जर छै कि नहि। एगो हमर गाछी आओर छै ओहि बगलमे, एहि गाछीके बाद ओहि गाछीमे छै, दोसर गाछी बाद दोसर नम्बर गाछी छै। ओहो गाछीके अहाँ सबके देखा देब गाछ ताछ कि मजरल छै कि नहि। लेकिन एहिबेर कम उम्मीद छै मजरल छै। लेकिन हमरा एहिबेर एना लागि रहल अइ कि अखन तऽ ज्यादा सीजन नहि एलैए मजरक मज्जरके, लेकिन एहिबेर हमर गाछी लागि रहल छै कि बहुत ज्यादा मजरतै। एहि लए कि 3-4 सालसँ ने ज्यादा नहि मजरै छै, ज्यादा नहि आम खाइ पाबै छै। ई आम हमर गुलाब खास छै, जेकि गुलाब खास तऽ बहुत स्वदगर आम होइ छै। ताहि दुआरे एहिपर ज्यादा चोट राखि रहल छै हमरा सबके कि एहिपर ज्यादा कनि आम होइ तऽ ज्यादा कनि खाइमे मजा एतै। ताहिके कारणसँ एहि आमके स्वाद कनि अलग होइ छै। सबसँ बेस्ट आम हमरा इएह लागैए। हम बचपनसँ लऽ कऽ एखन तकके उमरमे समझि लिअ तऽ हमरा सबसँ नीक इएह आम लागैए। एहि आमके सिवा बम्बइ कहलकै कोनो मालदह कोनो आम फिक्का अइ हमरा एहि आमके लऽ कऽ। तऽ आब एक बेर अहाँ सबके हम घुमिकऽ देखाबै छी अपन गाछी। लेकिन किछु तऽ उम्मीद बुझाइए, लेकिन किछु तऽ उम्मीद बुझाइए जे छै एगो दूगो मज्जर। लेकिन ओ एगो दूगो मज्जरसँ तऽ नहि काज होबऽवला छै, लेकिन छै, भऽ सकै छै। अखन समय छै, अखन आमके सीजनके समयो छै। अखन अगिला महीना तक पूरा मज्जर क्लियर कऽ देतै गाछ सब, कि जे गाछ सबमे मज्जर। लेकिन उम्मीद अइ जे एहिबेर हमर गाछी परफेक्ट मजरत। आ जे एहिबेर जे मजरत, एहिबेर जे आम हैत, तऽ ओहोके वीडियो बनाकऽ अहाँ सबके ब्लॉग बनाकऽ जरूर देखायब। ठीक, अहाँ सब वीडियो तक बनल रहू। देख सकै छियै ई जे गाछी हमर कते साफ सुथरा छै। एहि गाछीमे तऽ मोन होइए कि छानि बिछा कऽ आमके सीजनमे एकदमसँ मजा लऽ कऽ सुती। लेकिन की कहि सकै छी, अपन बिजनेस छै तऽ बिजनेसोमे लागऽ पड़तै। तऽ ओहिके चक्करमे कि नहि सुति तऽ नहि सकै छी, लेकिन आधा घण्टा 1 घण्टा लए आबि कऽ जरूर देख सकै छी गाछी। एहि लए कि 1 बजेसँ हम अपन दोकान बन्द कऽ कऽ 4 बजे तक खाना खाइके टाइममे आबि जाइ छी। तऽ 3 घण्टा तऽ हमरा पास ओनाहितो टाइम रहैए घरपर अयलाके बाद। तऽ हम 1-1.5 घण्टा गाछीमे आबि कऽ सेहो टाइम दऽ सकै छियै। ताहिके लेल ओतेक दिक्कत नहि छै, ओतेक अथी नहि छै। तऽ एहि लाइनमे हमर 3 गो गाछी, एक गाछी भऽ गेल, 2 गाछी आओर एगो 4 5 गाछ 10 गाछीके बाद फेर गाछी छै। तऽ ओहो गाछी अहाँके कखनो हम देखा देब ब्लॉगमे। ठीक छै, आओर अहाँसब बनल रहू। आओर अहाँसबके हम देखा दै छी जे मोइनके रास्ता कहाँसँ छै आ कोइ एबै तऽ अहाँसबके केम्हरसँ मालूम पड़तै जे हमर गाछी मिश्राजीके गाछी केम्हर छै। बनल रहू पूरा वीडियो लास्ट तक। ओ जे देखैत हेबै ओ जे रोड छै, ओ जे देख रहल छियै, ओ पूरा वएह रोड छै, वएह मोइन छै। ओ रास्ता सीधे अहाँके चलि जेबै बिस्फी। एतऽसँ बिस्फी मात्र 500 मीटर हेतै। 500 मीटर बहुत ज्यादा कहि देलहुँ हेँ, लमसममे ओतबे हेतै। ओ देख सकै छी, ई मोइन छै। ई जे मोइन अहाँ सब बुझैत हेबै, मोइन मोइन, ओ मोइनके पुल देखाइत हैत अहाँ सबके बीचमे, देख सकै छियै। इएह जे मोइनके पुल छै, बस एतबे दूरमे। एतऽसँ ओ रोड परसँ अहाँ एगो खेत पार करियौ, 2 गो, 3 गो, चारिम खेतमे आबि कऽ हमरे गाछीमे आबि जायब। तऽ ईसब पूरा अहाँके मोइनके छै, ईसब पूरा हमर गाछी भऽ गेल। ई हम बतबै छलहुँ अहाँ सबके इएह आम गाछके, इएह आम गाछके एते सुन्दर आम होइ छै ने कि एकर आम तऽ खायके तऽ मजा अलगे छै, स्वाद अलगे छै। ताहिके लऽ कऽ ई गाछपर ज्यादा हमसब चोट देने छी। चलू, ई वीडियो हम एतहि खतम करै छी। अहाँ सबके तऽ देखा देलहुँ, अहाँ सबके तऽ बताओ देलहुँ कि गाछीके खूबी की छै, गाछीमे हम किया आयल छलहुँ। तऽ यदि ज्यादा नीक लागल हुए तऽ ज्यादासँ ज्यादा शेयर करू आ ज्यादासँ ज्यादा लाइक करू आओर ज्यादासँ ज्यादा एक बेर फॉलो जरूर कऽ दिअ। आ यूट्यूबपर हैब तऽ हमर यूट्यूबके चैनल अइ अंकित मिश्रा ब्लॉग कऽ कऽ, ओकरो सब्सक्राइब कऽ दिअ जल्दीसँ जल्दी। अहाँ सबके ओहोपर देखायब आओर दोसर जगह जाकऽ वीडियो बनाबै छी आओर अहाँ सबके वीडियो आओर देखायब, अन्य प्रकारके वीडियो देखायब। हमर कोनो फिक्स नहि अइ कि हम अहाँके एहि चीजके वीडियो देखायब, हम एहि चीजके लऽ कऽ अपन ब्लॉग लऽ कऽ आयल छी, से नहि अइ। हम अहाँके कखनो किछु देखा सकै छी, कखनो किछु देखा सकै छी, लेकिन गलत नहि देखा सकै छी। गलत देखाबऽके हम कोशिश नहि कऽ सकै छी। चलू, एतऽ हम अपन वीडियो खतम करै छी। अहाँ सब लास्ट तक बनल रहू।